नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रसंग से। नेपाल में सोमदिन थप 341 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 10,416 टा पीसीआर परीक्षण में 313 आ 2,820 टा एंटीजन परीक्षण में 28 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देने अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 9,20,345 पहुँचल अछि। अहिना बीतल 24 घंटा में कोरोना के कारण 3 गोटे के मृत्यु भेल अछि तऽ अखन धरि नेपाल में कोरोना के कारण 11,557 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। बीतल 24 घंटा में थप 376 गोटे कोरोना संक्रमण से नीक होइत नेपाल में अखन धरि 8,07,154 गोटे संक्रमित नीक छनि। अखन नेपाल में 5,824 सक्रिय संक्रमित रहल छनि तऽ 97 गोटे क्वारेंटाइन में रहल मंत्रालय जानकारी देलक अछि। मुख्यमंत्री लाल बाबू राउत मुलुक भैरे के उत्पीड़ित समुदाय के प्रतिनिधित्व कर एकमात्र पार्टी जनता समाजवादी रहल जिकिर केने छनि। सर्लाही के बरथवा नगरपालिका वार्ड नंबर 17 के नवनिर्मित भवन के उद्घाटन करैत मुख्यमंत्री राउत जसपा नेतृत्व के प्रदेश 2 सरकार पिछला 4 वर्ष में केने जनपक्षीय कार्य सब उत्पीड़ित वर्ग सब के प्रतिनिधित्व कई रहल प्रमाणित कर चुकल दावी केलथि। उत्पीड़ित वर्ग के उत्थान के लेल प्रदेश सरकार प्रदेश में बसोबास केनिहार दलित, महिला, मुस्लिम, मधेसी, आदिवासी, जनजाति लगायत के समुदाय के लेल जनसंख्या के आधार में प्रतिनिधित्व सुनिश्चित कर चुकल उल्लेख केलनि। ओ प्रदेश सरकार अन्य दलित सशक्तिकरण एन सँ दलित सबके शिक्षा आ स्वास्थ्य के गारंटी केने दावी करैत ओ कोरोना के कारण अवरुद्ध भेल छोरी शिक्षा बीमा जल्दी शुरू होबाक प्रतिबद्धता समेत व्यक्त केलनि। संघीय लोकतांत्रिक गणतंत्र के रक्षा के लेल जनता समाजवादी पार्टी आ प्रदेश 2 के सरकार सदैव तत्पर रहल उल्लेख करैत मुख्यमंत्री राउत प्रदेश के अधिकार कुंठित कर संघीय सरकार विरुद्ध संघर्ष कर केने एकमात्र प्रदेश सरकार रहल दावी केलथि। कांग्रेस सभापति शेर बहादुर देउवा मतदान केने छनि। 14 महाधिवेशन अंतर्गत पार्टी के नेतृत्व चयन के लेल भुकुटी मंडप में जारी मतदान में सभापति देउवा सेहो मतदान केलथि। अहिना नेता सब प्रकाश मान सिंह, बालकृष्ण खांगले आ सुजाता कोइराला सेहो मतदान केलथि। मतदान कयल गेल संगे सभापति देउवा ओतऽ किछु देर बैसल छनि। एहि बीच प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा विरुद्ध नारा लगेने आरोप में एक युवक पकड़ायल अछि। नेपाली कांग्रेस के 14 महाधिवेशन अंतर्गत राष्ट्रीय सभागृह में मतदान कर जा रहल प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा विरुद्ध नाराबाजी केने युवक के प्रहरी हिरासत में लेने अछि। प्रहरी के अनुसार ओ प्रधानमंत्री देउवा विरुद्ध नाराबाजी केला के कारण से पकड़ायल छनि। प्रहरी किछे देर में हुनका छोड़बाक जानकारी देलनि। नेपाली कांग्रेस के 14 महाधिवेशन अंतर्गत नया नेतृत्व चयन कर सोमदिन भुकुटी मंडप आ राष्ट्रीय सभागृह में मतदान के व्यवस्था कयल गेल अछि। परसा में विवाह के प्रलोभन देखाय के 16 वर्षक बालिका के जबरदस्ती करनी केने आरोप में एक गोटे पकड़ायल अछि। पकड़ायल में भारत के जम्मू कश्मीर चट्ठा भोर कैंपस वडा नंबर 2 तहसील गाड़ी गार्डक 29 वर्षक संतवंत सिंह रहल जिला प्रहरी कार्यालय पर साथ जानकारी देने अछि। सिंह बालिका के अनुचित प्रभाव आ दबाव में फुसला पनिया के विवाह करबाक प्रलोभन देखबैत बीतल शुक्र के राति वीरगंज 11 श्रीपुर स्थित अपने कोठली में बजौने छलनि। सिंह कोठली में बालिका के विवाह राति बेर बेर जबरदस्ती करनी केने प्रहरी जानकारी देलक अछि। प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक ओम प्रकाश खनाल पीड़ित बालिका के अभिभावक देने जाहिरी के आधार में सिंह के वीरगंज महानगरपालिका 11 से श्रीपुर में हिरासत लेल गेल अछि। नेपाली कांग्रेस के 14 महाधिवेशन में नया नेतृत्व चयन के लेल मतदान शुरू अछि। केंद्रीय निर्वाचन सभापति के सदस्य तेज बहादुर रावल लेट से मतदान शुरू कयल गेल जानकारी देलथि। समिति भिनसर 8 बजे से मतदान शुरू करबाक तैयारी केलो पर प्राविधिक तैयारी नहीं पुगला से मतदान लेट कऽ के शुरू कयल गेल रावल जानकारी देने छनि। कुल 134 मत के लेल मनोनयन दर्ता भेल में प्रदेश 2 खुला केंद्रीय सदस्य पद में आनंद प्रसाद ढुंगाना आ रेशम रिजाल निर्विरोध निर्वाचित भऽ चुकल छनि। आब 132 पद के लेल मात्रे मतदान कयल जायत। कांग्रेस केंद्रीय सभापति 1 सीटक लेल कल्याण कुमार गुरुंग, प्रकाश मान सिंह, बिमलेंद्र निधि, डॉक्टर शेखर प्रसाद कोइराला आ शेर बहादुर देउवा उम्मीदवारी देने छथि। निर्वाचन समिति के अनुसार सब पद के लेल मतदान खत्म भेल संगे सभापति पद के लेल मतदान शुरू कयल जाइत। कांग्रेस के विधान अनुसार सभापति पद के उम्मीदवारी विजयी होब 51% मत प्राप्त कर उल्लेख रहल अछि। यदि कोनो उम्मीदवार खसल मत के 51% मत प्राप्त कर नहीं सकल में सबसे बेसी मत प्राप्त केने 2 उम्मीदवार बीच पुनः प्रतिस्पर्धा कयल जाइत। भारतीय सीमा में नेपाल से प्रवेश कर लागल 150 किलो से अधिक लागू औषध गांजा सहित सर्लाही प्रहरी गांजा बरामद केने अछि। शनि दिन अबेर राति सर्लाही सदरमुकाम मलंगवा से चोर बाट होइत भारतीय सीमा में प्रवेश कर लागल प्रहरी 168 किलो गांजा बरामद केलक अछि। गांजा बोकने व्यक्ति फरार भेल प्रहरी जानकारी देने छनि त मलंगवा नगरपालिका 8 शांति टोल में गश्ती में खटल सशस्त्र प्रहरी गण 10 के टोली 6टा पैकेट में रहल गांजा बरामद कयल गेल जानकारी देलक अछि। सदरमुकाम मलंगवा दिस से तस्कर सबके समूह बोरा में पोका बनाकर भारतीय बाजार सोनवर्षा दिस जा रहल समय सीमा में नियंत्रण में लेने बॉर्डर आउटपोस्ट मलंगवा के प्रमुख प्रहरी निरीक्षक उमेश कार्की जानकारी देने छथि। कार्की के अनुसार तस्कर सब प्रहरी के देखने बाद गांजा के पोका ओतहि छोड़ कऽ भागल छल। ओ बोरा जांच कयल गेल समय गांजा भेटल नेपाल प्रहरी के जिम्मा अखन लगाओल गेल अछि। किछु दिन से महोत्तरी, सिरहा, सर्लाही लगायत के प्रदेश 2 के विभिन्न जिला में नेपाल से भारत दिस गांजा के तस्करी बढ़ल अछि। नेपाल प्रहरी के मिलो मतो में गांजा के तस्करी होबय लागल उपराग सेहो बेर बेर सुनल जाइत अछि। नेपाली कांग्रेस के जारी 14 महाधिवेशन निर्वाचन समिति के संयोजक गोपाल कृष्ण घिमिरे माफी मंगलाक बाद पत्रकार से फेरू कैमरा लऽ कऽ ठाढ़ भेल छनि। मतदान प्रक्रिया के रिपोर्टिंग में भुकुटी मंडप आ राष्ट्रीय सभागृह में पहुंचल पत्रकार के अवरुद्ध आ दुर्व्यवहार कयल गेलाक बाद ओ सब विरोध स्वरूप कैमरा डाउन केने छलनि। वएह से पहिने निर्वाचन समिति प्रहरी आ पत्रकार बीच कहा कही भेल समय धक्का धोकली सेहो भेल बुझऽ में आयल अछि। अखन पत्रकार सब पुनः काज शुरू केने छथि। प्रधान न्यायाधीश चोलेन शमशेर राणा के राजीनामा मांग करैत नेपाल बार एसोसिएशन धरना कार्यक्रम के सोमदिन सेहो निरंतरता देलक अछि। न्यायालय के शुद्धिकरण के लेल प्रधान न्यायाधीश राणा के राजीनामा देबहीटा पड़त बार के अगुवाई में धरना देल गेल अछि। कानून व्यवसायी प्रत्येक दिन 10 बजे से लऽ कऽ 12 बजे धरि सर्वोच्च के मूल गेट में धरना दैत आयल अछि। प्रधान न्यायाधीश के महाभियोग लगाबऽ पड़त जिक्र करैत एहिसँ पहिने बार नेतृत्व विभिन्न दलक शीर्ष नेता के ज्ञापन पत्र समेत बुझौने छल। नेपाल बार बीतल कार्तिक 14 गते से निरंतर रूप में धरना तथा विरोध प्रदर्शन करैत आबि रहल अछि। प्रधान न्यायाधीश राणा सर्वोच्च से नहि हटल धरि आंदोलन जारी राखब बार स्पष्ट केलथि। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी नेपालक अध्यक्ष महन्त ठाकुर एकल निर्णय क पदाधिकारी चयन केलाक बाद उत्पन्न विवाद उत्कर्ष में पहुंचल अछि। लोसपा प्रदेश 2 के अध्यक्ष पद में एके व्यक्ति के चयन केने जिक्र करैत राजेंद्र महतो पक्षधर नेता कार्यकर्ता सब फूल कऽ विरोध में उतरल छनि। केपी ओली नेतृत्व के समर्थन केलाक बाद तत्कालीन अध्यक्ष ठाकुर आ उपेंद्र यादव बीच तिक्तता उत्पन्न भेला से निर्वाचन आयोग उपेंद्र यादव के जनता समाजवादी पार्टी के आधिकारिकता प्रदान केला से ठाकुर आ महतो लोसपा गठन केने छलनि। लोसपा गठन भेलाक बाद अध्यक्ष ठाकुर सर्वसम्मत अध्यक्ष चुनायल छनि, मुदा ठाकुर लोसपा के तत्कालीन तम लोपा पार्टी बनाबऽ लागल जिक्र करैत महतो पक्षधर नेता कार्यकर्ता सब ठाकुर के विपक्ष में माइनेटिंग्स के साथ विरोध कार्यक्रम करऽ लागल अछि। महतो रवि दिन भैरहवा पहुँचलो पर शनि दिन से ओ अपन पक्षधर नेता कार्यकर्ता सबके उकसा कऽ जितेंद्र सोनल के विरुद्ध में उतारने छलनि। सोनल प्रदेश 2 के मंत्री भेला से अपन निजी स्वार्थ सिद्ध कर नहीं सकल सब विरोध में उतरल ठाकुर निकट नेता कार्यकर्ता सबके कहब रहल अछि। अध्यक्ष ठाकुर पार्टी के कार्यकारिणी समिति संग कोनो सलाह नहीं करैत सोनल के प्रदेश अध्यक्ष बनेने जिक्र करैत वएह के सच्याब इतर समूह जोरदार मांग केने छनि। लोसपा निर्णय होबय से पहिने ही ई पार्टी सब पहिले उपेंद्र यादव नेतृत्व के संघीय समाजवादी पार्टी संग एकता करैत जनता समाजवादी पार्टी बनल छल। 6 महीना पहिने पुनः ई चारू पार्टी जसपा से विभाजन होइत लोसपा बनल अछि। लोसपा निर्वाचन आयोग में दर्ता भेल 6 महीना नहीं पुगैत प्रदेश आ जिला नेतृत्व में अध्यक्ष ठाकुर एकलौटी केने जिक्र करैत विवाद चरण में पहुंचल अछि। पार्टी के प्रदेश 2 के संसदीय दल के नेता समेत रहल सोनल के दोहरा के जिम्मेवारी देने अध्यक्ष ठाकुर पार्टी के अन्य नेता तथा कार्यकर्ता सबके मनोबल गिरा देने कहैत महतो पक्षधर मानल गेल नेता संजय सिंह उपराग व्यक्त केलनि। नेपाल के किछु भाग में भूकंप के धक्का महसूस कयल गेल छल। लमजुंग के भूकंप में धक्का महसूस कयल गेल अछि त भिनसर सोमदिन 4:36 में लमजुंग के मर्सियागदी गाउँपालिका 6 बाहुन डाडा आसपास केंद्र बिंदु होइत 3.6 मैग्नीट्यूड के भूकंप गेल राष्ट्रीय भूकंप मापन तथा अनुसंधान केंद्र जानकारी देलक अछि। केंद्र के अनुसार उक्त पराकंप 12 गते बैसाख 2072 में जेहन छल। भूकंप गेला से सदरमुकाम बेसी शहर सहित जिला के मर्सियाङ्दी गाउँपालिका के हिमाली जिला मनाङ आसपास में इहो महसूस कयल गेल छल। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधित समाचार। कोरोना वायरस के नया वेरिएंट ओमिक्रॉन संक्रमण में वृद्धि भेलाक बाद बेलायत स्वास्थ्य संकटकाल घोषणा केलक अछि। बेलायती प्रधानमंत्री बोरिस जोनसनले ओमिक्रॉन संकटकाल घोषणा केने छनि त टेलीविजन मार्फत संबोधन करैत प्रधानमंत्री जोनसन ओमिक्रॉन के लहर आबऽ लगलाक कहैत एहिके पहिनहि सतर्कता अपनाब सर्वसाधारण संग आग्रह केलथि। ओमिक्रॉन संक्रमण रोक 18 वर्ष ऊपर के सब नागरिक के खोप के बूस्टर डोज लगाब सेहो बतौलथि। बेलायत एहि हफ्ता से बूस्टर डोज देब शुरू केने जानकारी देने अछि त जनवरी के अंत से मात्रे बूस्टर डोज लगाब जानकारी आयल छल। मुदा ओमिक्रॉन के संक्रमण व्यापक रूप में बढ़ लगलाक बाद बूस्टर खोप अभियान 1 महीना अगाडि सारल गेल प्रधानमंत्री जोनसन जानकारी देलथि। बूस्टर डोज से कोरोना वायरस नियंत्रण में 75% धरि काज करब वैज्ञानिक सबके कहब अछि। एहिसँ अस्पताल में बढ़य वाला चाप नियंत्रण होब हुनकर सबके कहब रहल अछि। ओमिक्रॉन के संक्रमण बढ़ल संगे बेलायत के अस्पताल में रोगी सबके चाप बढ़ लागल अछि। अफ्रीकी मुल्क से शुरू भेल कोरोना के नया वेरिएंट ओमिक्रॉन अखन विश्व के अधिकांश मुल्क में फैलऽ लागल अछि। मुदा ई कतेक संक्रामक अछि विषय में वैज्ञानिक सब यकीन कह नहि सकल छथि। एहि संबंध में खोज जारी अछि। बेलायत में किछु हफ्ता से दैनिक 50,000 के हाराहारी में नया संक्रमित बढ़ि रहल अछि, जाहि मध्य ओमिक्रॉन से संक्रमित भेल सबके संख्या सेहो 500 जतेक हाराहारी में देखल गेल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।